Happy new year. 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 कुचुक कुचुक। नमस्ते नमस्कार प्रणाम सम्पूर्ण गोटे के। Welcome to my blog Ishika Maithili blog और सम्पूर्ण गोटा के हैप्पी न्यू ईयर। तो गाइज हम सब गोरा के घर के सब मेंबर के न्यू ईयर विश केलिए और ताहिके बाद हम देखियो ई बैंक में पैसा रखै छी। एहने कोनो नीक दिन सब रहे है, बढ़िया दिन रहे तो हम ओहिमे पैसा राखै छी, बैंक में जमा करै छी। हमर मनाइ ई है कि जे पैसा कमाइ ओहिमे से कनिका पैसा जमो करऽके चाही, तऽ हम पैसा ओहिमे धऽ के ताहिके बाद बाहर गेलियै तऽ देखलियै अहाँ सबके लडुआ आयल छलै दीपा बेटीके खिलाबऽ लए, न्यू ईयर मनाबऽ लए। Happy new year. Same to you. सब गोटा के कहू। सब गोटा के सेम टू यू। दीपा बाबू के सेहो हैप्पी न्यू ईयर, के सेहो हैप्पी न्यू ईयर, आ जते देखऽ वाला छी सबके हैप्पी न्यू ईयर। डुगो को हैप्पी न्यू ईयर। डुगो के हैप्पी न्यू ईयर कहता। एकर जे गुड नाइट देखियो। हैप्पी न्यू ईयर बेटी, ओहो बात चाहै छी। हैप्पी न्यू ईयर। तैयार भ गेल हमर बेटी। अरे बाप रे, गुड़िया देखा लगे। ढुंकुर बाजे ढुंकुर बाजे। रे गुड नाइट वाला जे कते सुंदर ना सुतल छ। हाँ, हम धइने छी। ओ वाला राखने छी, गुड मॉर्निंग वाला राखबो। डुगू के खाया दिलिए। हाँ। हैप्पी न्यू ईयर अपना हैप्पी न्यू ईयर खाली डुगू के हैप्पी न्यू ईयर है ना। देखी चले नहीं मन से खाया। एकटा छोटका डुगू ई बड़का डुगू। खा पी के टन छै गाइज। गाइज खाना खा लेली, आब हम सब जा रहल छी घूमक लेल। नया साल के दिन कनी घूमक चाही। हमरा नहीं लऽ जेबै। अहाँ के लऽ जायब? अहाँ ठंडा से बचि कऽ रहू, बच्चा के सर्दी भऽ जेतै। यह का देखो गाइज, फिर से रोस्ट बना है, ग्रेवी बनी है। कमे आदमी ताहि दुआरे कमे है। की करै छी? प्लेट दै छी, फूलबत्ती नहीं धोए है। अभी बौआ भेल है, फूलबत्ती के नहीं भिजा दै छी, तेरा हम प्लेट अपने से धो लै छी। ए फूलबत्ती के सर्दी लागि जेतै ने। हाँ, हमरा बेटिए के सर्दी लागि जेतै। हमरा बेटी बीमार में है। ए देखी चोरा के खा लेलकै, चोरा के खा लेलकै। देखियो साफ चोरबा आबै। से नहीं, खाना बेर में ना होबक चाही। नया साल दिन चाहे कोनो उत्सव रहै छै ताहिमे लोक के खुलि कऽ खायके चाही। देखल जाय कोबी तऽ कोबी हमरा बड़ फेवरेट है, ताहि फेर कोबी लेलियै। हाँ ए कोबी छै, कोबी तरल नहीं, आलू कोबी के तरकारी है। राइते के छलै उ। अब हमहूँ खाना खेबै गाइज। हम नाश्ता मात्र कयने छी, खाना नहीं खयने छी। अब तेलो लगाबऽ के। आप कथी खोजै छी? अहाँ कथी चाही अहाँके? से नहीं, कतहु खोजे। ठंडा पियब हुआ है? कथी? ठंडा स्लाइस पियब? लाओ, कहै छै नया साल दिन जा हाथ से हंसा। पियू पियू, हमरा तऽ पी के नहीं, हम कनिको पियब मन करे पिय के। कनिका पी लिअ। हाँ, हैप्पी न्यू ईयर। नहीं पिए के मारेंगे हम। बस पिय के मन करे। हमरे जी भाभी जी और तबीयत खराब हो जाएगा। देखै छी कते सैक्रिफाइस करबे करऽ पड़े माय के आ बाप के। नहीं गाइज, जहिया पेट में बच्चा रहे तहिया एते एते आम खाय, सब चीज खाय। की जे परुका साल 12 पड़त, अखन 12 के दिन एहन छै, बुझलियै गाइज? हाँ, पहिले खा लेने सब। पहिले बड चीज खेने छै, बेसी बेसी खेने छै जे एक साल के बैकअप छै। हाँ, बस वो अभी- वो आए वाला 4 दिन पहले ना दारू है, वो आए पिज्जा खा, पिज्जा पटाखा में पिज्जा मंगा ले। हाँ बौआ होइ से पहिले हम वास्तव में बहुते खैने छी, बहुते, मतलब सोचि नहि सकै छी कते खैने छी। सब डॉक्टर ने कहल कि बौआ बेसी मोटा ले तो नॉर्मल बच्चा नहीं ऑपरेशन। हाँ, ताहि दुआरे। ताहि दुआरे ऑपरेशन भेलै। कही तऽ अपने गलती से, लेकिन भऽ गेलै, भऽ गेलै ने। आब कथी सोचबै ओहिके लागि? हटाउ। कोनो सोचऽ के नहि छै। अहाँ ई सोचू जे हम पहिले खा लेने छी, बस भऽ गेलै। खा लेली, मन के शांत करऽ पड़तै। देखिए बेटियो आबि गेल ताबे। दीवा भूख बिगाड़ै छै। पेट में रहे तऽ कथी सब खेलकै, एकरा से पूछियो तऽ। चाउमीन के स्वाद एलो, मोमो के, पिज्जा के। पिज्जा के, बर्गर के, फ्राइज के, आ आम के रस पी आम ले के। जीभा। सब चीज के रस लेने हमारे बेटी। अनार के कमती खाई, एक कार्टून अनार खाई। आ नारियल के पानी में डूबले रहे। एक कार्टून अनार खेली गई। ओइसे पहिले कार्टून केला जोड़ दिले, कार्टून तो बाद में ले, ओइसे पहिले कते खा लेना। पहिले बोलते। ओ ओ कार्टून अविनाश। संजू रे सुन न, सुन न। तऽ गाइज इहे बात सब चलते चलते बहुत लम्बा बात भऽ गेलै। ताहिके बाद साँझ भऽ गेलै। साँझ भेलाके बाद ई सब चलि गेलै घूमऽ लए तखनते, आओर साँझमे हम, मम्मी, बौआ सब रहि गेली घरे। आओर बौआ देखियौ कते नीकसँ खेलै है। एकरा तखन बहुत खेलऽके मूडमे छलै, हँसऽके मूडमे छलै, देख सकै छी अहाँ। पिक्चर ते तोरा हँसे की थी? बाप रे, गले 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 गले। कता गयो हाँसेको? हँ, हाँसी they, खेले, हाँसी they, हाँसी दिए, हाँसी दिए कालु। अँ बात गरे कालुले। अँ नयाँ साल, ह्याप्पी न्यू इयर दिभा। अँ ह्याप्पी न्यू इयर दिभा। दिभाको पहिलो साल होइन? अँ ऊ हैप्पी न्यू ईयर भने, ह्याप्पी न्यू इयर भू ए। ओके गाइज, तऽ आब राति भऽ गेलै। हमसब बैसल बैसल एते बोर होइ छली तऽ मम्मी कहलकै हम ताली सीरियल देखै छी, जे हमरा सबके ए वी I music पर अखन रिलीज भेल है चाइनीज कनियावला। तऽ अहूँ सब जाकऽ please A V I music YouTube channel पर जाके प्लीज देख ले, बहुत इंटरेस्टिंग है। आओर देख सकै छी आइ काल्हिके बच्चा सब, मम्मी वीडियो देखै छलै, ई चोरा कऽ देखे, अ ऊ अ ऊ बजै छलै जेना ओकरे जोरे बात करै है, आओर मजासँ देखै छलै आ हम डँटै छलियै, नहीं देखो, नहीं देखो। ए, सीरियल देखै छी, चूचा चूचा। चुसा चुसा हेरिरहेकी छ। चाइनीज कनिया। तऽ साथी सब, हमरा सबके न्यू ईयर 2024 एहने बितलै। अहाँ सबके केहन बितलै? अहाँ सब की की कैलियै? कमेंटमे जरूर कहब। और वीडियो नीक लागल है तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. Bye.